एहन सुन्दर मिथिला धाम दोसर पायब कोन ठाम दोसर पायब कोन ठाम दुल्हा दुल्हिन सीता राम जनकपुर में हे बर हो कनिया सीताराम जनकपुर में। हम राम बाबू झा अपने समस्त मैथिली गीत संगीत सुननिहार श्रोता के प्रणाम कर रहल छी। अपने सबके बता दी जे हम आबि रहल छी काल्हि 7 दिसंबर के विद्यापति स्मृति पर्व समारोह इनरुआ नेपाल में। काल्हि 7 दिसंबर के आबि रहल छी विद्यापति स्मृति पर्व समारोह इनरुआ नेपाल में। स्थान अछि श्री राम जानकी मंदिर परिसर इनरुआ। अपने सबसँ आग्रह अछि जे अपने सब बेसी से बेसी संख्या में आबी और एहि भव्य विद्यापति स्मृति पर्व समारोह के सफल बनाबी। जय मिथिला, जय मैथिली।